यौ एगो बात कहू। की कहू ने? कहली अहाँके हम फोन करै छी तभिए अहाँ हमरा से बात करै छी, आँय? आ जब हम ने अहाँके फोन करै छी तऽ अहाँके एको बेर नहि होइए कि हँ कनिका फोन कऽ कऽ देखै छियै घुसकी केना है नहि है, एक बार हमर याद करै छी अहाँ? अरे हम तऽ अहाँके घरवला के डर से नहि फोन करै छी जे कहीं अहाँके घरवला उठा ले तऽ फेर हमरा गारि बात देत। दूर जाओ बजर खसुआ करे कबा के कहाँ से अकेले जे फोन उठते आय, हमरा तऽ एको रति नहि पसंद हम मरकी वाला कुर्ता बजर खसुआ केना ओकरा संगे बियाह शादी कऽ देलकै हर माय बाबू से नहि जान। मोन तऽ करतै कि मर्दा के दवाई खा के मारि दै छै, हम चुपे चापी निकलि जाइ छी। जा जा मारि देबै तब तऽ खेले खत्म भऽ जेतै। अरे नाम के लिए सिया है वहाँ के, लेकिन काम के लिए तऽ हम ही छी ना। हाँ, कहली यौ हमरा लेके चलू भागि जाउ, नहि तऽ हमर माय बियाह करा देती, तऽ अहाँ की कहलियै? कहले तऽ की हो गेलै, हमरा से बियाह नहि करा, आब किया हमरा से बात करला, अहाँ तरफरायल रहै छी? एहि दुआरे कि कोनो चीज लग में रहे ने तऽ नहि नीक लगे है, आ जब दूर भऽ जाइ है ना तऽ ओकरा दूरी के एहसास होइत रहे, तें दुआरे। ओहो, दूरी के एहसास होइत रहे है। कहली की हाँ। बहुत दिन भऽ गेलै मिलला, आउ ना हमरा से मिले ला। अहाँ से मिले ला? हाँ। यौ कहिया से कहै छै जे हम नैहर जेबै नैहर जेबै, आ से नहि जाय दे, कहै कि से नैहर जाके की करबही? अरे छोड़ू ना, जाय किया नहीं, तऽ कोनो बहाना बना के अहाँ आउ ना। ठीक है। सुनू एकटा चुम्मा दिया ना। तू जाओ। हाँ दिया ना एकटा फलां किस। आइ ओता पर कोई नहीं छै से? कोई नहीं छै, अकेले छियै, दियौ ना। बाप रे बाप, गे सब मार। खेलरी मौगी। माय गोर लगे। हाँ, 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 और बहाना मार लगे। आ, और बहाना मार बहाना, मार, मार। सब खेलरी। केकरा बजे खेलरी? केकरा से बतियाइ छै तू? आँय? माय से? हम्म? अखने तू चुम्मा देलियन फोन पर। आँय? किया छला देली बात? प्यार से तू बात कर छली का? भतीजा छली का? भतीजा। लाठी दे के निकाल। हाँ, से निकाल। तू सब खेलनी छै का? बुझली? कखनो गुस्सा के धोखा दऽ सकै छी, कखनो। निकाल तू। नहीं, नहीं निकलबै हम। के छलो? नहीं। के छलो फोन पर? ओ हमर मौसी नहीं, my my my. My छलै, भाय छलै, बहिन छलै गे। आँय? दोसरा के सिखैयन। हम खाड़ भऽ के सबक सुनलियै हन तऽ। आँय? तऽ हमर भतीजा कहलकै दीदी एगो चुम्मा दे। बाप रे बाप। ओकरे चुम्मा दै छलियै। ई कमा खाता कम वाला जे घर में दै छियै का? आँय, जब हम बहुत खुश रहा, बढ़िया से खाए, बढ़िया से पिया। आँय? ए, हमरा संगे जे तू की कहै छी गे? की कहै छी? कथी कहै छै रे कलफुटा? तू हमरा पसंद नहि छै, तोरा नहि छै कनिको पसंद, हम तोरा पर नहि चल निकल, रहबौ। चल निकल। नहि रहबौ, निकल के करा देबौ। कथी भेल छी? कथी भेल छी? रार मुसमात के बेटी? जा निकल। कथी भेल छी? रार मुसमात के बेटी? आँय? अभी माई के फोन करै छियौ, अभी हाँ। उतारि के फोन करै छियौ। हमर माई है रार, कत्ता के तोड़ने है डाँर। चल, तू कथी- हो जा ना गे, के माई के माई हो के जा माई ना। के माई के, हो जा देख, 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 हो जा ना। देख। बजा ना। कलफुटा, हाँ। अभी फोन फोन तो हम हाथ में हाथ अभी फोन। फोन करै छै। हाँ, कही ना, कही ना फोन के। हेलो। कही फोन। हेलो। फोन गे कर। माय, गे my. Phone कर। ए बेटी की भेलौ गे, किया कानै छै गे? गे ई मर्दा बा करी का बा मार मार का हमरा दे हाथ तोरिए देलकौ गे। देह हाथ तोड़ देलकौ? जेना होय हो तेना या माय, हमर जिंदा मुंह देखे ला चाहे त जल्दी आना, त मरल मुंह देखे ला चाहबे त लेट क दिहे। बेटी तू टेंशन नहीं ले, ओकरा ई हिम्मत ने भनवा के जे हमरा बेटी के मारा। गे माय गे। हम आबि रहल छियै बेटी। जल्दी आ, जल्दी आ माय, रखै छी। कर फुट्टा मर देबे, कथी बुझलही तू जे हमरा मार पीट के घर से निकल देबही? हमर माय दबंग है, दबंग हेते ने सब कहे कि रार मगी सार है कत्ते का तोड़ले डार। ई मेमहनमा बजार पढ़ुआ के ई हिम्मत हैं जे हमरा बेटी के मारत? अरे ओकरा हम छोड़बै नै, ओकरा पूरा खानदान के हम असगरे देख लेबै। उ समझ की लेलकै हन हमरा बेटी के रे? आँय? अरे ओकरा पता नहि छै, भले हम छियै रार लेकिन कते मर्दबा के तोड़ि देने छियै डार। आँय रे, हमरा कथी अखी दुगी समझ लेलक हन? गए गए दादी, जवानी में तोड़ने होबी कते के तू डार, अखन उमर नहीं छौ डार तोड़े के केकरो, आ झूठे के तू बंदूक लऽ के जा रहल छी लड़े ले। आँय, ई उचित लगै हो? आँय? चुप चुप, रास्ता तेरा हमरा से जुबान लड़े रे, गई रे। दादी, गई। हमरा से जुबान लड़े रे। चल घर वापस लौट जो, बंदूक उंदूक लऽ के जा रहल छी, उचित लगै हो तोरा? आँय? रे रे, तोरा एक से बेर कहै छियौ जे हमरा बीच में पड़ल नहीं कर। अरे हमरा रहते हमरा बेटी के कोई मारत रहे आ हम बर्दाश्त करबै, हम बर्दाश्त करबै रे? अरे बंद करे ये भ्रष्टाचार, नहीं चलेगा अत्याचार, नहीं तो हम गर्दा देंगे झाड़। बुझी। हैं? गई हम दादी। ना छोड़ देबै रे सबके एगो उम्र होय है। अच्छा आई उम्र में तोरा उचित लगै हो। रे तोरा नजर में हम बूढ़ छी लेकिन अखनो हम कते के बूढ़ क देबै। तोरा की बुझाय पड़ै छौ रे? रे की बुझाय पड़ै छौ? आ श्याम बहू के सबके झगड़ा होय है। श्याम बहू के झगड़ा में जे भी ई पंचायती करे त बाद में तूहे गलती ठहर जेबे। रे श्याम बहू के झगड़ा होय छै त गरम गजा होय छै आ ओकर समझौता होय छै। तोरा पता छौ ना तोहर दादाजी जब तक जिंदा रहै हमरा डरे पेंट में मुति दै छलै। आ ई में भनवा के हिम्मत हमरा बेटी के मारत रे हमरा बेटी के मारत हम एहि पर से ओहि पर तक धैस देबै। पोता छी हमरो मार ले तू। चल चल जे नहीं तू से कर। चल रे भाग रे रे ढोरबा कत छिया रो रे भाग रे रे ढोरबा रो ढोरबा आ देखी सरबा एत सुतल है तागे पर रे रे छोड़ा रे भाग रे रे भाग रे रे ढोरबा भाग रे भाग रे भाग रे। हां की भ गेलै? आंधी अंधेर आवे बिहार आवे तूफान आवे भाग भाग जल जले आ रहल है। गाछ हिलबे नै करे अंदर आवे तूफान आवे है। अरे भेलै की भेले के तू अपना घर वाली के मारली हन तोहर घर वाली चोरी छुप के तोरा सास के फोन कर तोहर सास बंदूक लेने ही आ रहल पोता के साथे। भाग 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 बाप रे बाप भाग लुका रे लुका रे। सास त हमर एक नंबर के दबंग है का खतरनाक आदमी है। तोरा तो मार दो हमरो मार देते। हां जमीन भाग भाग में घुस जो जमीन भाग घुस जो। नहीं जल्दी जल्दी भागा तल से कमर भाग कमर भाग इधर भाग इधर भाग बास पर चढ़ जा बास पर चढ़ जा। नहीं नहीं इधर भागा भागा इधर जंगल तरफ जल्दी भागा भाग रे सर बाकत फसा देला रे। अहाँ जे बेरी बेरी माय के फोन कर दै छियै कै लागी? केला हमरा मारे पीटे त माय के नहीं फोन करे त केकरा फोन करे? दोसरा के फोन करिए। हमरा सबके दुनू प्राणी में झगड़ा नहीं होय त हम सब कहाँ केकरो फोन करै छियै? होय दियो अहाँ सबके घर ला पूछे वाला या आय अहाँ के त हम केहन छै हमर घर ला केहन है मन करते मर्दा से बोले के। अहाँ के बिना मतलब के थोड़ी ना मारले हो त अहाँ कुछो कैले होबे तब ना मारले हो। कुछो नहीं के लिए हम कुछो नहीं अपने से मर्दा हमरा एले ना मारे लगले है। उ बेचारा त अपने एते सुंदर है कि पूरा गांव में नाम चले। भाग अरे जान बचते त लाखों उपाय करब। घुस घुस जा जा आई मर्दा के छी भगली बिया दे। रुक तू रे गई रुक गई रुक गेल देखी कोन बेटा ना के एना हल्ला गुल्ला करै छी। गेल तू चुप तू चुप तू चुप ये तू किया कहने छ गे? जखन हम मर्दा हमरा मार का पहिने पहिने दे हाथ फुला दे मार का पूरा बाप रे बाप। देखी त हमरा बेटी के देखी त हमरा बेटी के की हाल करने छ आ तब तू कहै छ जे छोड़ देला आइ बह पोता गई दादी गई आइ निकाल आइ छोड़ दे। देख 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 समझे के कोशिश कर दादी। समझ रे बाप के आल हुआ केना कहि रहल दादी हमर निकाल आरो तोरी आरो तोरी कोनो बात कोनो बात हमरा में नहीं गलती हमरा में नहीं गलती। समझी बात सुनो बात सुनो पहले पहले बात सुनो हां कथि बात सुनो बात सुनो कथि सुनो समझी खबरदार गलत कर रहल है। ओए कुछ ना सुनो ओए हमरा बेटा के बेच के मारना हां गई दादी गई लड़ाई झगड़ा केला से कुछ मिल जेतो। समझी बात सुनो पहले बात बोलता थी ये आखिर बात की है उ त समझे के कोशिश करी। पहले बात बुझिया पहले बात से बुझू ना आ पिन पिन करे छी बात बुझाओ बउआ बेटी के मारत हा के बेटा अहाँ पहले पूरा बात समझ लियै लेकिन त फिर मिल करे छी। बात सुनो पहले बउआ की बात है बोले कम बात बुझिया तकर बाद गोली बंदूक चलाओ। की भेलै की भेलै कहियो? एना में त यहाँ गोली मार देबै तकर बाद सवाल पूछबै। नमहान अखनो देर न भेलन बेसी अगर एना न करे त सीधे उड़ा दे। ओए सीधे उड़ा दे। गोली बंदूक अपने पास रखो पहले बात सुनो अच्छा। ते कह देलौ या बोल बउआ की भेलै कहि आदमी से किया तू मुंह लगबै छै? लगे भाई पहले बात सुनल के रे बात सुनल के पहले सीधे छो के छो भीतर घुसा दे। ए जाइए ओए हमरा के तेरी गाड़ी समझ लेली हन। अरे यारी गाड़ी समझ लेली हन। हमरा डरे हमर श्याम उत उत भरैया आ आइए बहुत थानो से गए। ओए हगा हगा भरलिया हन हम ऊंचे पाल मान पटाओ जमाना के ओए जमाना के हां पहल मरवा के कहै छियै मार खाइ ले फंसी में। सब निकाल दे। हां देखू गोर लगै छी ने गोर लगै छी हिनका गोर लागै छी हमरा। हमरा में गलती कुछो नहीं है सबटा गलती अहाँ के बेटी में। अच्छा हमर बेटी बड़ खराब हमर बेटी बड़ खराब। अरे अखन तक कोई करो हिम्मत नहीं भेलै जे हमरा बेटी के बारे में किछ बोलता। आ हमरा बेटी के बारे में हां बोले जा तब न बोलत अरे दादाजी, पहले अहाँ बात शांत सुनियो। रहू। हां अपना बेटी का ओ बाबू तू चुप रह करतूत सुनियो अपना बेटी के। के। बेटी के कथी ला बियाह के लिए? बेटी के कथी ला बियाह के लिए? अरे बियाह के लिए जे अहाँ के घर में हमर बेटी रानी बन के रहतै, एकदम से दमंग से रहतै घर में। काम काज रहतै उ नै करतै, पड़ोसी आके करतै। काम काज करे नै छै हमर बेटी, सब काम काज करतै, खाना पीना। अच्छा खाना पिया के दिक्कत होय है? कोनो दिक्कत हो है घर में से पूछियो। हमर बेटी आइ तक शिकायत नै केलक हन जे हमरा खाय पिए के दिक्कत होइया या चाहे हमरा कपड़ा लत्ता के दिक्कत होइया, लेकिन पहिला बार हमर बेटी कहलक जे हमरा बेटी के पेना से मारली। देखो तो साउस से हमरा बेटी के फुटल किया मरल के? अहाँ अपना बेटी से पूछलियै किया मरलियै? कोन गुनाह पर मरल के? दाइ बोल किया मारलक, बोल किया मारलक? ई की बाजत? ई त बात के छाक पर देतै का? हम बात कहै छी, कही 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 बात कही। जब सब चीज कमा खटा के हम दे रहल छियै घर में, आइ सब चीज भरण पूरण करिए रहल छियै का? सिंगार रे पेटा रे साया साड़ी ब्लाउज सबटा चीज दै छै का? घर के पूरा मेंटेन उठेन छियै। हां से त अहाँ दै छियै, आखिर कमी कते? पहिले बात सुनियो, पहिले बात सुनियो। बेटी की करैया? फोन ल क आ यारबा से बतियाई बुझियो। हां दोसरा मर्दबा से। अरे हम खराब छी, हम खराब छी जे हमरा छोड़ के दोसरा मर्दबा से बतियेतै? पूछियो पूछियो बात की कहै छौ? बोल की बात छै, बोल की बात छै? मंगला से प्यार कर छै, मकरे से शादी करते, तू किया हमरा का से करिकवा कर लूठा से बियाह कर देली? बुझलियै? हां सुनलियै समधिनी? सुन लियौ या बात अपना बेटी के करतूत। बाप रे बाप, का कुमार में करिकवा जे छियै? कुमार में जे गलती केली से केली, आ शादी बियाह केला के बादो जे ई गलती तू करे छी, ई नीक लगे हो? हमरा ई कहियो से पसंद नै छै, तोरा की पता छौ? त तू नै रहबी एकरा पर? ना, हम एकरा पर नै रहबी। एकरा चाही बाबरी वाला बड़ा कोठा वाला घर। ठीक छै। हां बुलेट पर चढ़ के घूमतै का दरभंगा आ झंझारपुर। हेलो बजा अली कतऽ छियै? जल्दी से नहीं आवता। हां घर पर। हां त जल्दी से नहीं आउ यहाँ। अच्छा ठीक आबै छी, राखू। ठीक है। सेनूर में नहीं अबै। जब देखली? एहि प्रकार के अहाँ के बेटी छल तऽ नहि करतो विवाह हमरा बेटा सँ। कुमारे के बच्चा बेटी आइ अहाँ के, अहाँ के बंदूक गोली हमरा बताबै छी। कुमारे के नाम लगत। आज बच्चा कही चुप। हमरा सामने तू ससुर पर हाथ उठेबे गे? कथी के ससुर? हमर ई ससुर नै छै जेकरा ससुर देख लियौ। अचानक घुसकी हमरा फोन केलकै, जाइ छै भेंट कोला, नहीं तो बहुत दिन भ गेलै घुसकी से भेंट। आब की करबी एतऽ पे? जा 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 घुसकी। आय घुसकी घुसका, तोरा दुनू के प्यार कहानी में ई साला हमर केस पाकि गेलै, लेकिन अभी तक तू दुनू एक दूसरे से जुदा नहीं भेली। जुदा भइयो नहीं सकै छी, छोड़ दे, हम कियाकि दुनू आदमी एक दूसरे से प्यार करै छी, एक दूसरे के बिना रहि नहीं सकै छी। देखियो नहीं बोल, नहीं बोल। देखियो ओतऽ पर जइयो हम के कोई नहीं तो बुला जीतले और हम हारली। ले घुसकी के घुसका निकाले तस, निकाल। चलो चलो। हां निकालो घुसकी निकालो, कोई रिश्ता भूल नहीं। जाइ है कि जे तोरा कोई माय बाप छौ आ कोई परिवार छौ। आइ के बाद हमरा लेल हां हां जो हमरा लिए सब मर गेलै, प्यार कर छोकरे ले जिंदा। हां जा जा रात भोगी है समझी। हम बिना बहुए के रहब। नमहान कल जरूर छी अहाँ के आके माफ कर दिया हमरा। अरे जब हमर अपने संतान अच्छा नहीं छै त हम दोसर के की दुसबे हंसबे? आय सही बात लोग कहै छै जे प्यार और परिवार के आगे हमेशा इंसान हारि जाइ छै। आइ सौंसे दुनिया के लोग हमरा से डराइया थर्राइया, लेकिन आइ अपना बच्चा के आगे हम हार मानि गेली। माफ कर दिया जे गलती हमर बेटी के लगते के लेल हम अपने शर्मिंदगी छी। है की माफ करू? अरे नीक कपड़ा पहिरे से, नीक भोजन करे से आ नीक संस्कार नहीं हो जाइ छै, ओहि लेल नीक संस्कार दिए पड़तै बाल बच्चा के, बुझलियै? अरे बच्चा के तो हम गरीबे छी मगर अपना बच्चा के बाल नीक संस्कार दै छी। देखू अगर हमरा संस्कार में परवरिश में कोई गलती रहते, कमी रहते तो हमर आरो बच्चा सब बेकार भ जेते रहे, लेकिन इहे एगो कुलक्षणी निकलि गेल हमरा घर में, कलंकनी निकलि गेल। हम ओहिके लेल माफी मांगे छी, क्षमा करू हमरा, क्षमा करू। अहाँ के साथ साथ में हमरो घर के पूरा पगड़ी उछल गेल, खत्म नाक भऽ कटि गेल, गेल हमरा बात सबके। बात खत्म। समाज में चले लायक नहीं छोड़लक अहाँ के बेटी। चल चल ठीक है त हम भी जाइ छी अपना घर। फेर की गए भेल दादी। कथी ला फेर कोने लगलियै? आब की भेलौ तोरा? हैं अब आंसू बहेला से वापस चलि एतौ? जाओ बौआ ओकरा ले नहीं आंसू बहाबै छी। ओकरा लए नहि आंसू बहाबै छी? केकरा लेल? केकरा लए आंसू बहाबै छी गे? अरे हमरो पिछला प्रेम कहानी याद आबि गेल जे हम आहिरो करै बहिन। छलियै।